नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अहाँ सब। हाल समाचारक संग हम छी राशि। जी20 शिखर सम्मेलनक दोसर दिनक कार्यक्रम काल्हि समाप्त भेल। अंतिम सत्र में जी20 घूर्णी अध्यक्षता पर औपचारिक हस्तांतरण कयल गेल, जाहिमे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ब्राजीलक राष्ट्रपति लू डी सिल्वा के पदभार सौंपि देलनि, जे एहि बरखक 1 दिसंबर से सामूहिक अध्यक्षता ग्रहण करता। शिखर सम्मेलन समाप्त भेलाक बाद मोदी बैसार में अपन अध्यक्षताक दौरान कयल गेल पहलक जायजा लेबाक लेल नवंबर धरि एकटा आभासी सम्मेलनक प्रस्ताव रखलनि। विश्व नेता सब द्वारा दोसर दिनक कार्यक्रमक शुरुआत राजघाट जाकर महात्मा गांधी स्मारक पर श्रद्धांजलि अर्पित कर कयल गेल, जकर बाद ओ भारत मंडप में वन फ्यूचर नामक जी20 शिखर सम्मेलनक तेसर और समापन सत्र में भाग लेलनि। साँझ में पीएम मोदी फ्रांसक राष्ट्रपति Emmanuel Macron, German chancellor Olaf Scholz और कैनेडियन पीएम जस्टिन ट्रूडो सहित विश्व नेताक संगे बहुत रास द्विपक्षीय बैसार केलनि और आपसी हितक मुद्दा पर चर्चा सेहो कयल गेल। जी20 शिखर सम्मेलनक बाद पीएम मोदी दक्षिण कोरियाक राष्ट्रपति you सुक योल, तुर्कीक राष्ट्रपति रेसेप तैयब आ अफ्रीकी संघक अध्यक्ष अजाली असुमानी से भेंट केलनि। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी रवि दिन का अपन कैनेडियन समकक्ष जस्टिन ट्रूडो के कनाडा में चरमपंथी तत्वक जारी भारत विरोधी गतिविधिक विषय में नई दिल्ली से चिंता अवगत करौलनि। जखन मोदी नई दिल्ली में जी20 शिखर सम्मेलनक मौका पर ट्रूडो से भेंट केलनि तऽ ओ कहलनि जे चरमपंथी तत्व अलगाववादी के बढ़ावा दऽ रहल छै, देशक राजनयिकक विरुद्ध हिंसा भड़कायल जा रहल छै, तऽ ओते भारतीय समुदाय के धमकी सेहो देल जा रहल छै। विदेश मंत्रालय कहलनि जे मोदी इहो उल्लेख केलनि जे भारत कनाडा संबंधक प्रगतिक लेल आपसी सम्मान आ विश्वास पर आधारित संबंध आवश्यक अछि। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी संयुक्त राष्ट्र सहित वैश्विक निकाय में सुधार पर नव सिरा से जोर दैत कहलनि जे विश्व निकायक सदस्य देश में वृद्धिक बावजूद संयुक्त राष्ट्रक सुरक्षा परिषद में स्थायी सदस्यक संख्या समान बनल अछि। जी20 शिखर सम्मेलनक वन फ्यूचर सत्र के संबोधित करैत प्रधानमंत्री आगू कहलनि जे दुनियाक नव वास्तविकता के नव वैश्विक संचारना में प्रतिबिंबित कयल जेबाक चाही। ओ कहलनि जे प्राकृतिक नियम अछि, जे लोक समयक संगे नहि परिवर्तित होइ छै ओ अपन प्रासंगिकता खो दै छै। भारत में जी20 शिखर सम्मेलन के सफल बताबैत रूसी विदेश मंत्री सार्गोई लैवरोव कहलनि जे ग्लोबल साउथक देशक समेतक स्थितिक कारण रूस ई सुनिश्चित करबाक में कामयाब रहल जे बैसारक एजेंडा पर यूक्रेन संघर्षक कोनो चर्चा नहि कयल जाय। दोपहरक भोजनक बाद बैसारक बाद प्रधानमंत्री मोदी संगे फ्रांसक राष्ट्रपति इमानुएल मैक्रॉन संवाददाता सबसँ कहलनि जे मौजूदा खंडित माहौल के देखैत भारत जी20 अध्यक्षता रूप में बहुत नीक काज केलक अछि। दुनू नेता इंडो पैसिफिक में तेसर देशक सहित उन्नत रक्षा प्रौद्योगिक आ प्लेटफॉर्मक डिजाइनक विकास आ निर्माण में साझेदारीक माध्यमसँ भारत फ्रांस रक्षा संबंध के मजबूत करबाक लेल कसम खेलनि। जी20 शिखर सम्मेलनक समापन सत्र में भाग लेबे से पहिले राष्ट्रीय अध्यक्ष सब रवि दिन भोरे महात्मा गांधी के श्रद्धांजलि देबाक लेल राजघाटक दौरा केलनि। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी एक एक करि कऽ नेता सबक स्वागत केलनि। स्मारक पर खादी अंगवस्त्र या स्टोलक संगे हुनका सबके सम्मानित केलनि, जे राष्ट्रपिता महात्मा गांधी कुटी छविक पृष्ठभूमिक सोझा ठाढ़ छलाह। जनतब दी जे काल्हि भोरे ब्रिटेनक प्रधानमंत्री ऋषि सुनक आ हुनक पत्नी अक्षता मूर्ति स्वामी नारायण अक्षरधाम मंदिरक दौरा केलनि। दंपति भोरे 6:30 बजे पहुंचल छलाह आ मंदिर में लगभग 1 घंटाक समय बितौलनि। केहन लागल ई रिपोर्ट से नीचा कमेंट बॉक्स में लिख कऽ अवश्य पठाबी आ अहिना देखैत रही मिथिला चैप्टर। कैमरा पार्टनर सहयोग करल छथि विशाल, हम छी राशि। धन्यवाद, नमस्कार।